जो बीच बजरिया तूने अरे वाह। मेरी पकड़ी बड़ा बैया नीक गाबै मैं छी। सबको बोल दूं। चलू चलू, यहाँ इम्हरे है। बाप रे। ये है कौन राजा है? हैया है राजा, देखियो हमर बाबू। ई तो बुढ़वा है दुर्जो। आँय, तऽ एकरे ने हम अहाँके 500 रुपया देलहुँ या। तऽ 500 रुपया देलियै ने? हाँ। तऽ याद रख हम 500 रुपया। बाबू हम के याद रखने छी। ये है वो। हाँ, इएह है, देखियौ एकरे रखेलियै हन। दुर्जा बुढ़वा। हाँ। एगो पैर है कब्र में, एगो पैर है धरती पर। अरे हमर बाबू के करबै? अंतिम जे है स्थिति में छी हम। अंतिम बुझली? इच्छा है बाबू के कि करवा चौथ के व्रत हमरा कोई कह दिया जे हम मरे से पहले हम ओकर मनोकामना पूरा कऽ लेब हम अपन से। बाबू यौ। बात छै। कनी कम बोलू, कम बोलू, तबियत ठीक है खराब है। जानी। आँय? ठीक है जानी। हे, एना नहि खाइ। मनोकामना पूरा कर लीजिए। उएह दुआरे तऽ हम बजेली हन। रे हटा ना रे। बाबू, तबियत खराब है ज्यादे अहाँके। अब अहाँ छोड़ दियौ एकरा। छोड़ दी सहारा के बउआ। कोई जरूरी नहीं अब है। हमरा तोरा कोई काम नहीं है। बाबू नई ठीक हो का- गेलै। अरे आधा घंटा के लिए नई की माँ एलो हन, माँ के देखिए आओ। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक बात देना राना रे गिर पड़ब। अरे धेने छी ना, टाइट होके खड़ा रहा ना। और एक वादा है जानम, तू कभी हम मिले तू जबाना देखे अपना प्यार ओ मेरे यार। कोन काम ला हमरा बजेली हन? करवा चौथ ले मगर। करवा चौथ ला हम अहाँके बजली हन। बात ई है, हमर तऽ बहु मरि गेलै बेचारी सबेर सकाल, आ ई बेचारा ससुरारिमे मना कऽ एलै हन, आ एकरा तऽ बहुए नहि है, बुझली? आ हमर जिंदगीके कोनो ठाँ ठेकाना नहि है, बुझली? है देखियौ। करवा देखियौ। चौथ देखियौ। सुनू ना इम्हर। यमराज भैंसी पर बैठल है आ हमरा हाथ पड़ि रहलै हन। अखनी ठहरू। हो बाबू। कुछ देर ओहिके बाद। बाबू ना, हम करवा चौथ के व्रत अपना घर वाला ला करबै कि हम अहाँ ला करू? अरे यहाँ तऽ अपना से दुआरे कर्मे करै छी, लेकिन हमर जे है मन के लालसा लागल है जे मरितो मरितो हम करवा चौथ मना के जाय, बुझली? तऽ करवा करवा चौथ, चुपू ना, करवा चौथ ओनाहिते हो जा है? केना बहुत होय? विधि विधान से होय है, पूजा पाठ नियम निष्ठा से होय है, ओहिना थोड़े भऽ जा है। आ कोई सामान तऽ हम ओटिएबो नहि केलियै हन। अरे सामान के मार गोली, बुझला? हाँ हाँ। दिया बार कला। हे, कथी कथी लागल है करवा चौथ में? देखेतै। आए बोले ना, कथी कथी लागे करवा चौथ कथी में? कथी लागे है? दिन में पूजा के थाल ओरियाबे है, ठीक है? जाहिमे चलनी रहे है, दिया रहे है, लोटा में जल रहे है, फूल रहे है, बत्ती रहे है। मैं आगे मैं ई सब कुछो ना मोटेलियै हन बाबू। आ साथ में सुनू ना, के ओठिएबै? आ साथ में कथा पढ़े है, पूजा पाठ होय है, से सब हे, केने ई सब छियै? छोड़ू, अब बाबू के देखिए। देखो। समय पूरल जा रहल है, कुछ मरे भी हो के सकै टाइम है। हमर आबि गेल है। देखै छियै, भैंसी पर बैठल है यमराज, हाक पड़ै है। अखनी 15 मिनट रोकू, करवा चौथ कनी मना लै छी। बाप रे बाप, कहाँ ला। आके हम फंस गेली। दिया भरि कऽ हमरा जल्दी करवा चौथ के पबनी के निभाउ जल्दी, कही ना बउआ रे। पहिले अहाँ बतेलियै कि ई सब काम करे के है, अहाँ तऽ कहलियै सीधे चलू अहाँ। तब की कहते, हम कुछो हमरा मालूमे नहीं छल। मरे के वक्त में ई सब कहल कि हम ताहि दुआरे जल्दी जल्दी हम केली। तऽ जल्दी लाना दिया भरि कऽ, छोड़ ना उ थाली उलिया, आरती उरती लाना दिया भरि एक काम करू, हमरा घर में दिया है, वही दिया से आरती उतार दियौ बाबू के, खुआ पूरा भऽ जेतै। तऽ अहाँके घर में दिया है से हमरा की पता कहाँ पर दिया है? तऽ हम अहाँ दिया जाउ उठा के है, लाबेला। गोबर फेंके वाला छितनी हौ से लाना, ओहिमे तऽ अरे उ देखाइ छोड़ा, है। हम लऽ के अबै छियै। ला जल्दी, देखू। हे लिया। बार जल्दी दिया। ताली पकड़ू ना मारना। एकरा। ताली मारना। हैप्पी बर्थडे नहीं होते, ताली मारा, ताली मारा। ओ हैप्पी बर्थडे में मनबै है? हाँ, तो हैप्पी बर्थडे में ताली न मनबै, केक काटे तब। आइ दिवाली लाना है। रे, क्या घर से लाना छितनी। आइ दिवाली है जे एते बड़की दिया बना अरे छोड़ू की ना, करिए? छोड़ू ना। छोड़ू ना, कुछो नहीं उठेलिए हन। एकरा आरती के थारी बुझ लियौ। हाँ, एकरा दिया समझ ले, छोटका दिया। बौआ, धेने आ, रह। एगो आरती लाबै छी, लिअ। आ मुँह कथी में के देखबै? ए इएह में देख लियौ मुँह। जल्दी जल्दी करू, जे चीज भाड़ा वएह चीज से कऽ लिअ, पकड़ू। इएह में देखू, डलिया में। लाखों में कोई एक सुहागन, धेने छियै। लाखों में कोई एक सुहागन सदा सुहागन रहती है, कहता है सिंदूर मेरा मेरी बिंदिया कहती है। भला है बुरा है जैसा भी है, हमर बौ हमर देवता है, हमर बौ हमर देवता है। अहाँके बहुत गुजर के ऊपर चलि गेल ए ना। देखू, एना एना करबै तऽ पैसा काटि लेब हम। बहू कहे तऽ बहू माने दियौ, अहाँ पति मानियौ, नहि बस तऽ हम आइ पैसा भरि काटि के लेब। लेल हमरा कहे तू जा। एगो बात कहाँ कहलियै यहाँ? कथी? 250 काटि ले एकरा, 250 काटि ले। हाँ, देखू, 500 पर बात भेल रहे, पूरा पूरी हम 500 रुपया लेब अहाँ से। जे जेना हमर बाबू कहे ओना करियौ, नहि तऽ पैसा अहाँ सही काटि गीत लेब। गा देलियै हमरा, राजा राजा कोबर कहली। हाँ, कनि गाना सुना दे। राजा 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 हम राजा राजा अहाँके केना कहू? कहब हम अपना घर वाला के कि राजा राजा अहाँके कहू? राजा राजा करेजा में समा जा। हाँ, एके घंटा ले ना, एके घंटा ले, ओहिके बाद तैं अपना से के बाप। रहबे करबै। कहाँ आके हम ई फंस गेली जंजाल में। कहू राजा राजा कहू। 500 रुपया के बात है, सोच लिया। 500 दऽ दियनि बेचारी के। अरे देबै ना। राजा राजा दिल में समा जा, राजा राजा दिल में समा जा। एना नहि करे, बाबू के आगे लेके जात, हम बाबू पेक जात। दू बेर से कहि दू ना हमरा। कहि दियौ ना तऽ कहि देख दू। लिअ। कहू। राजा राजा हमर श्याम, राजा राजा हमर श्याम। भेला? भऽ गेल बौआ। और कुछो करबै बा? आत्मा के आब शांति जे भेट रहल है। आइलू। यमराज जी। धरू साइड में। 10 मिनट आरो ठहर जाओ, बेचारा भैंसी पर बैठल है। अच्छा ठीक है, आप 500 रुपया हमर दू, हम जाओ घर। बाबू दऽ दिअ 500 रुपया आर को। अरे अखनी केना देबही, करवा चौथ अधूरे है। तो आप कौन बीर बाकी है, इतने पर तो होए है। बुझियो रे बौआ। हाँ बाबू। कहीं ना 10 मिनट खातिर जेतै कोबर घर हमरा संगे। हैं? कोबर घर में? हाँ। कथी लाओ? आ, कोनो बात होतै तऽ ओ, करबै कोनो ना। बात? हाँ। अच्छा ठीक है, कहै छ, शांति रह, शांति रह। हे सुनू, कोबर घर के बात नहीं भेल रहे। देखू हमर बुझलियै? बाबू के फटाफट 500 सुनू रुपया ना, पहिले सुनू निकालू। ना, 250 आरो बढ़ा देबै, 750 लऽ ले। हाँ हाँ। बुझली? आ, बस 100 रुपया हम अपना तरफ से दऽ 5 देब। मिनट होतै बतियेबै। हाँ ठीक है, सिर्फ बताबू। 5 मिनट कोबर घर में। सिर्फ कोबर घर में जाके आ। अब की करिए, बाबू के मन के ख्वाहिश पूरा करे के है कन। ठीक है। बाप के नहीं करबे तब ना हमरो बेटा हमरो मन के ख्वाहिश पूरा करते। ए चुप। हट। बुढ़वा के की की पर मन चले अब हमरा बुढ़ारी में। कने हमरा धलू। पकड़ लियो। भाई पाँच का धरू ना आ कोबर घर ल चलू। केने है कोबर घर हैया बताओ है ना। पिछुए देखियो ना, हैया हैया। चलू। बाबुओ के ना कथी कथी मन में बाबू के पूरा मन बदल गेलै ने भैया, की सही कहब? में कहै छै, जौं जौं बुढ़ाई होत तो ओकरा बचपने वाला अथी याद अबै हो कन। अपना घर में अपना घर के बात अपने घरे में रखब, ठीक है ना? ठीक है भैया। अच्छा चल चल। माय। की होला भैया? की होला? ना करे, की रे भेलै रे? की होला? हैं, बाबू? की कहू, अहाँके बाबू मरि गेल। हैं? बाबू! बढ़िया भेलै जे अब हो गया, मरि गेल। बुढ़ोरा पर फेर ले छल अखन हमरा। रे पूर्वे पश्चिमे रे उतरे दक्षिण दक्षिण रे। बाबू सवेरे सकाल उतार खुरी चल गेलै रे। ये सुनू ना। ए, बौआ। बाबू सुनू ना। ए, की भेल, की भेल, की कहै छी? आब तऽ हमर काम खतम भऽ गेल, बुढ़बो गुजरि गेल। आब हमर फटाक से हमर 500 यहाँ पर रुपया। बाबू मरि गेल, अहाँके पैसा के पड़ल है। हम तऽ काज भाड़ा पर ना आयल छली, तऽ हमरा तऽ पैसा के पड़ले रहतै, तऽ हमरा पैसा फटाक से दिअ। हम तऽ हमरा अपन ढंग से चली घर। कनि कोने दिअ ने तब ने पैसा दे। भैया बाबू मरि गेल। हम केकरा कहबै बाबू? हमरा अहाँ 500 रुपया दे दिअ, भरि मन हमर कानैत रहब। बाबू ताने खुरी चलि गेलै ये। भने चलि गेल। ओ, ये सुनू तोहर ना। मन के ख्वाहिश पूरा होते होते हमरा सबके ये सुनू ना। अनाथ की कहै छी? आब तऽ ओ मरि गेलै, काने से की फायदा है? हमरा पैसा दे दिअ ने, हम घर जाइ छी, राति भेल जाइ है। उ 500 रुपया हमरा पास में है, बाबू के अब कर्म क्रिया करे के है कल। हमरा दे दिअ। रे रे, तू सब पानी किया नहीं देला? हमरा दाँती कखनी से लागल छै। ए बौआ रे, रे, हम तऽ कहलियै बाबू जिंदे है रही आखिरी मार के पेरेला। आखिरी ए हम बुढ़बा के थोड़े ना बपियावा नहीं कहबै, हमर बाबू देखो अभी जिंदा कहलक मरि गेल मरि गेल। फोकट में कते आँख के लोर बहा देली। बाबू। ए, पानी हम पीली चली एक गिलास। बाबा हमर सोना यमराज के कहियो परसू खिना एतै, हमरा 2 दिना कम से कम जे हिनका संगे गुजारे देत कि नहीं। ए,